गोर लगै छी। हम चमचम मैथिली गीतमे अहाँ समस्त मिथिलावासीके स्वागत करै छी। तऽ आइ हम एगो जितवाहन जन्मके कथा कहै छी, तऽ अहाँ सब ई कथा हमर जरूर सुनब। आओर अहाँ सबसँ निवेदन अछि जे कथा कनि सुनिके नहि छोड़ि देबै, कारण जे कतहु भगवानके पूजा देखऽ जाइ छी कि शिव चर्चामे जाइ छी कि कोनो भी कथा सुनै लए जाइ छी, तऽ ओहिठुमासँ कथा अधूरा सुनिके नहि उठबाके चाही। ओहिसँ धर्म नहि होइ छै, पाप लिखै छै। ताहि दुआरेसँ अहाँसभ टाइम बचाके कनियो अहाँ सभक पास टाइम हुए तऽ जितवाहन जन्मके ई कथा छियनि, तऽ अहाँसभ ई कथा हमर जरूर पूरा सुनब, आधा कथा केओ नहि सुनब। आओर कथा सुनलाके बाद अहाँ सबके यदि हमर ई कथा नीक लागए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। आओर कतहु पूजा देखै लए जाइ छी तऽ आरतीमे कथा सुनलाके बाद जरूर केओ 10-20 रुपैआ दक्षिणा दै छियै, तऽ ओहिके बदले अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब, वीडियोके लाइक केनाइ केओ नहि भूलबै। जय जितवाहन। भादव मास छलै, चौड़चन पाबनि छलै, तऽ ओहिमे चौड़चन पाबनिमे आब तऽ नहिओ लोक ओतेक करै छै, सभ किनुए करै छै, लेकिन पहिले जे छलै से नियम छलैए जे जब तक गहूँम नहि कुटिके छाँटिके ओकरा धोके सुखाके पिसबै छलखिन, ताबत तक पाबनि नहि होइ छलै। तऽ एगो अङ्गनामे ननदि भाउज छलखिन। ननदि छलखिन पतिव्रता, नहि सॉरी, भाउज छलखिन हँ पतिव्रता आ ननदि छलखिन सतीव्रता। ओ ननदि हुनकर बहुत सती छलखिन हँ। ओ सतीव्रता हुनकर नामे छलनि, अति सुन्दर छलखिन। हुनका बियाह दान नहि भेल छलनि, ओ अपना सत परमे छलखिन। तऽ ओहि चौड़चन पाबनि हेतै, आब गहूँम धोअल जेतै, तऽ रौदा तऽ होइते नहि छलै, तऽ गहूँम केनाके सुखेतै? तऽ हुनकर भाउज कहलखिन, पतिव्रता जे रहथिन से अपन ननदि सतीव्रतासँ कहलखिन, अहाँ तऽ बड्ड सती छी, से आइ अहाँके सत देखब जे भगवानके कहियौन जे रौद उगा देथिन जे हमर गहूँम सुखायत। कहलखिन ठीक छै। कहलखिन, हे सूर्य भगवान, यदि हम सतीव्रता छी, कोनो पुरुषके मुँह नहि देखने छी, तऽ आइ अहाँ एहि सत्य परमे रौद उगा दियौ जे गहूँम सुखेतै। सूर्य भगवान हुनकर विनती स्वीकार कऽ लेलखिन। रौदा उगलै, रौद उगलै, पूरा गाम ढोलहो पड़ि गेलै जे सौँसे गाम बरखा झहरै छै, पानि होइ छै आ सतीव्रता पतिव्रता अङ्गनामे रौदा छै। रौदा उगलै, ईसभ गहूँमके कुटलनि, छाँटलनि, धोलनि, सुखौलनि। हिनकर गहूँम सुखा गेलनि, पिसेलनि, चौड़चन पाबनि केलथि। ठीक छै, हिनकर काज तऽ भऽ गेलनि। आब सूर्य भगवान हिनका अङ्गना आबऽ लगलखिन दौड़ दौड़ जे हमरा जे सती गछने छथि से हमरा कहिया देती। ओ भगवान सब दिनके अबथिन, सतीव्रता नुका रहथिन, हुनका दर्शने नहि देथिन। 3 दिन तक एलखिन भगवान, घुमिके सूर्य भगवान जाय लगलखिन। एक दिन ओ की केलखिन तऽ सतीव्रताके कोन्टा परमे ठरिया साग रहनि, ओहि सागके ऊपर ओ पेशाब कऽ देलखिन। पेशाब कऽ के सूर्य भगवान चलि गेलखिन। भोर जे भेलै, सतीव्रता जे उठली, ओ जे देखलखिन एकदम लहलह लहलह ठरिया साग करैत। तऽ ओ गाँवमे ठरिया साग कहै छै, दिल्लीमे ओकरे चौलाई साग कहैए, बम्बइमे ओकरे चौली साग कहैए। वएह ठरिया साग छी, ललका साग जे कहै छियै से ठरिया साग छी। हुनका एहन मोन भऽ गेलनि जे होइन कखन ई साग काटिके हम धोके बना कऽ खायब। एहन मोन भऽ गेलनि जे ओहि सागके धोलखिन नहि। ताहि दुआरे साग पात कतहुसँ कोनो सब्जी सब आनी, बिना धोल नहि खेबाक चाही। ओहि सागके काटि लेलखिन, काटिके धोबो नहि केलखिन, धोके बर्तनमे धऽ देलखिन। ओ साग बनाके रान्हिके खा लेलखिन। ओ साग जे खेलखिन तऽ हुनका पेटमे सूर्य भगवानके गर्भ भऽ गेलनि, बच्चा भऽ गेलनि। आब ओ 1 महीना बीतै तऽ 2 महीना जकाँ लगै, 2 महीना बीतै तऽ 4 महीना जकाँ लगै। एहिना कऽ के 9 महीना भऽ गेलनि। हुनका पेटसँ अति सुन्दर बच्चा पैदा लेलकनि। आब बच्चा तऽ भऽ गेलनि, लेकिन हुनकर भाउज तऽ जनथिन जे हमर ननदि सतीव्रता अछि, ई तऽ कोनो पुरुषके मुँह देख नहि सकै छथि। ठीक छै, ओ बच्चा जखन 2-4 बरखक भेलखिन तऽ सब गोटा खेलाइ लए जाथिन, तऽ ओहो अपन बेटाके एगो गुल्ली डण्डा बना देलखिन। कहलखिन, सब खेलै लए जाइ छै, अहूँ जाउ। ओ जे खेलाइ लए जाथिन तऽ जतेक बच्चा रहय हुनका ओतऽसँ भगा दैन। कहनि, हइ, तू अनजनुआ जनमल छह, तोरा बाप नहि छौ, तोहर बापके नाम नहि छौ, तू एहिठुमा नहि खेला, तू एतऽसँ चलि जो। ओ एक दिन एलखिन, अपन माँके कहलखिन, माँ, हम नहि खेलाइ लए जायब, हमरा सब भगा दैया, कहैया तोरा बापके नामे नहि छौ, तू अनजनुआ जनमल छह, तू किया खेलाइ लए अबै छह? हुनका आइ अहाँ हमरा अपन बापके नाम कहू, हमर बाप के छिया? जखन बड्ड जिद केलखिन तऽ कहलखिन, आइ रातिमे अहाँ सुतब नहि। जखन रातिके ठीक 12 बजतै तऽ अहाँ चौबटिया परमे ठाढ़ भऽ जायब। ओहिठुमासँ देखबै रथ निकलतै, 3टा रथ निकलतै। अगिला रथके अहाँ किछु नहि करबै, पछिला रथके किछु नहि कहबै, बिचला रथ जे हेतै ओ रथ अहाँ पकड़ि लेब। ओ सएह केलथि, ओ रथ पकड़ि लेलखिन। ओ सूर्य भगवानके रथ छलनि ओ रथ। कहलखिन, सूर्य भगवान, अहाँ के छी? किया हमर रथ पकड़लहुँ? आ तऽ हम सतीव्रताके बेटा छी। अहाँ हमरा कहू जे हमर बाप के छी? हमरा सब अनजनुआ जनमल कहैया। सूर्य भगवान चिन्ह गेलखिन। कहलखिन, अहाँके बाप तऽ हम छी, अहाँ हमर बेटा छी। अहाँ मृत भुवनमे चलि जाउ, अहाँ सबके कहबै हमरा बापके नाम सूर्य छी। आ तऽ हमर नाम की छी? तऽ अहाँके नाम जितवाहन छी, अहाँ जीवित जितवाहन छी। अहाँ एहि मृत भुवनमे चलि जाउ, पूरा अहाँ शोर कऽ देबै जे हमर बाप सूर्य छी, हमर नाम जितवाहन छी। आइसँ जे केओ स्त्री जितिया आसिन मास एतै, अष्टमी तिथि एतै, ओहि अष्टमीके दिन जे केओ जितिया व्रत करतै, ओकर बेटा अजर अमर भऽ जेतै, ओकर बेटाके कहियो कुशके कलेप नहि हेतै। जे केओ अहाँ नामसँ व्रत करत, ओकर बेटाके हम रण वन जतऽ रहतै, हम सबके रक्षा करबै आओर अहाँके पूजा हैत अष्टमीके दिन। जय जितवाहन। ई जितियाके कथा छी। एहि तरहे जितवाहनके जन्म भेल छनि। जितिया पाबनि ताहिके लेल बहुत भारी होइ छै आओर शनि, रवि, मङ्गलके जितिया लगैए तऽ हुनके खरजितिया नाम पड़ै छनि आओर जितवाहन सभक बेटाके रक्षा करै छथिन। यदि हमर कथा नीक लागै तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, वीडियो लाइक जरूर कऽ देबै। जय जितवाहन।